प्रणाम। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ज्योति। शुरू करी डिजिटल प्रवृत्ति में जुड़बाक अभिप्राय के संग जनकपुर धाम के व्यावसायिक प्रतिष्ठान सब में क्यूआर कोड कयल गेल वितरण संबंधी समाचार सँ। जनकपुर धाम के डिजिटल प्रवृत्ति में जुड़बाक अभिप्राय के संग जनकपुर धाम के व्यावसायिक प्रतिष्ठान सब में क्यूआर कोड वितरण कयल गेल अछि। गवर्नर महाप्रसाद अधिकारी क्यूआर कोड के वितरण करैत जनकपुर धाम के डिजिलाइटेड प्रवृत्ति में जुड़बाक प्रयास शुरू कयल गेल अछि। जानकी मंदिर में मंगल दिन आयोजना कयल गेल कार्यक्रम में बजैत गवर्नर अधिकारी कोरोना वायरस के महामारी से देश के आर्थिक समस्या में पड़ल अवस्था में नगद कारोबार के कम करबाक उद्देश्य के संग एहि शुरू कयल गेल बतौलनि। क्यूआर कोड के माध्यम से नगद संग में राखब समस्या समाधान होबय के संगे अपन अनुकूल में खर्च करबाक आदत के सेहो ई व्यवस्था करत। विश्व डिजिटल प्रवृत्ति में जा चुकल अवस्था में देश के सेहो डिजिटल प्रवृत्ति में लागू पड़बाक अवस्था स्वरूप जनकपुर धाम में शुरुआत कयल गेल बतौलनि। जनकपुर धाम के बैंक सब संयुक्त रूप में वितरण केने क्यूआर कोड विभिन्न व्यावसायिक प्रतिष्ठान में राखल गेल अछि। सेंचुरी बैंक के मैनेजर नवीन झा के अनुसार क्यूआर कोड पान दुकान धरि में सेहो राखल गेल अछि। जनकपुर धाम में मंगल दिन 250 से बेसी वितरण कयल गेल अछि। कार्यक्रम में प्रदेशक सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह, जनकपुर धामक प्रमुख लाल किशोर शाह लगायत के उपस्थिति रहल छलनि। धनुषा के विदेह नगर पालिका नगर प्रमुख बेचन दास सड़क निर्माण के क्रम में सर्वसाधारण ऊपर पीटपाट के आरोप लागल अछि। विदेह नगर पालिका 9 स्थित वैदेही टोल के जितेंद्र कुमार पांडे एकलौटी रूप में जमीन अतिक्रमण क कऽ घर तोड़ देने आ सड़क विस्तार कर रहल समय रोकऽ चाला पर अपना ऊपर मेयर दास आ वार्ड अध्यक्ष जुमराती नदाफ पीटपाट केने आरोप लगौलनि। राजनीतिक प्रतिशोध साधब मेयर दास आ वार्ड अध्यक्ष नदाफ दारू व्यवसायी झगड़ू चौधरी के जमीन बचाकर करीब 20 फीट जमीन अतिक्रमण केने पांडे के दावी छनि। ओ जमीन विवाद अदालत में विचाराधीन अवस्था में रहलाक बादो अदालत के आदेश आबऽ से पहिने ही अपन जमीन अतिक्रमण केने पांडे बतौलनि। मेयर आ वार्ड अध्यक्ष केने अन्याय असहनीय रहल कहैत ओ न्यायिक लेल हार गुहार कऽ रहल छथि। प्रहरी प्रशासन संगे मुँह बान्हि कऽ बाहर से आयल व्यक्ति सब समेत अपना ऊपर हाथ पात केने आ बचाबऽ चाहला पर नाता में पड़य वाला दोसर भाई सर्वनारायण पांडे ऊपर समेत ओ सब पीटपाट केने आरोप रहल अछि। मुदा पांडे ऊपर अपना सहित कोनो व्यक्ति पीटपाट नहीं केने मेयर दास के दावी छनि। परिक्रमा सड़क निर्माण में अवरोध केला पर प्रहरी उनका एक कनिकाल के लेल पकड़ कर रखने ओ जनौलनि। अदालत रोका पत्र नहीं पठौला से विवादित कहल गेल ओ सड़क विस्तार कयल गेल बतौलनि। सत्ता साझेदारी के विषय में प्रधानमंत्री केपी ओली संग भेल छलफल के विषय में जनता समाजवादी पार्टी जसपा भीतर तीव्र विवाद भेल अछि। जसपा के किछु नेता ओली संग के वार्ता के विषय में असंतुष्टि देखल गेल छैक तऽ दोसर पक्ष अपन मांगक बारे में मात्रे प्रधानमंत्री संग वार्ता केने दावी केने छैक। मंगल दिन बालुवाटार में जसपा नेता आ सरकारी कार्यदल बीच छलफल भेल छल। जसपा अध्यक्ष उपेंद्र महतो पार्टीक दिस सँ ओली संग कोनो विमर्श नहि भेल बतौलनि। प्रधानमंत्री संग के भेंटघाट व्यक्तिगत होबऽ सकबाक मुदा पार्टी के औपचारिक विमर्श नहि भेल हुनक तर्क छलनि। अन्य दल संग विमर्श करबाक लेल डॉक्टर बाबूराम भट्टराई अपना स्वयं, महंत ठाकुर, राजेंद्र महतो, अशोक राय सम्मिलित टीमे पार्टी के आधिकारिक टीम रहल कहैत यादव अपना सब प्रधानमंत्री संग कोनो विमर्श नहि केने बतौलनि। ओ कियो भी व्यक्तिगत रूप में ककरो संग भेंट कर सकबाक आ एहि के पार्टी भीतर के मतभेद कह नहि भेटबाक जिक्र केलनि। अब के कारणले जानु हो जानु भएन त्यो थाहा भएन। प्रधानमन्त्रीको सहमति नजिक पुगिसक्यौँ भनेर भन्नुभएको छ, त्यो हो कि होइन? त्यो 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 पार्टीलाई थाहा छैन। एम्हर जसपा नेता राजेंद्र महतो प्रधानमंत्री संग के विमर्श के बारे में अध्यक्ष आ पार्टी के जानकारी कराबऽ बाकी रहल बतौलनि। ओ विमर्श के लेल बराती आ जुलूस लऽ कऽ जाय नहि मिलबाक कहैत बालुवाटार से खबर एला से विमर्श करऽ गेल उल्लेख केने छनि। विमर्श में जे निष्कर्ष एलाक बादो पार्टी भीतर विमर्श कयल जेबाक हुनक कहब छनि। प्रधानमंत्री संग के विमर्श के क्रम में अपना सबके मांगक बारे में विमर्श भऽ रहल आ नीक गृह कार्य भऽ रहल पाओल गेल ओ बतौलनि। सरकारले आफ्ना मागहरू सम्बोधन गर्ने ना ना नो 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 गृह कार्य पोजिटिभ हो। हजुर। अब काम पनि पोजिटिभ हुनु पर्यो नि त। गृह कार्य पोजिटिभ हो, अब काम पनि पोजिटिभ होस् भनेर जुन झुठा मुद्दाहरू लाइएका छन् कार्यकर्ताहरूमाथि, हजुर, त्यो चाहिँ कसरी प्रक्रिया मिलाएर कसरी त्यो मुद्दाहरू समाधान गर्ने हो त्यतातर्फ चाहिँ अब गृह कार्य भइरहेछ, राम्रै भइरहेछ। अब काममा एक्सनमा जानु पर्यो नि त। झुठा मुद्दा लगायतका कतिपय एजेन्डा सम्बोधन तत्काल सम्बोधन गर्न प्रधानमन्त्री तयार, तर संविधान संशोधनको विषयमा चाहिँ उहाँले अलिकति आनाकानी गरिराखेको भन्ने कुरा आएको छ, यो चाहिँ के हो? जसपा के एक पक्ष ओली दी समूह संग सहकार्य कर पड़बाक पक्ष में छैक तऽ दोसर पक्ष वर्तमान प्रधानमंत्री एवं नेकपा अध्यक्ष केपी ओली के समर्थन करबाक पक्ष में अछि। प्रदेश नंबर 2 के प्रदेश प्रमुख डॉक्टर राजेश शाह अहिराज खेत खेत में पहुंचकर किसान के सम्मान करबाक अभियान शुरू केने छथि। किछु दिन पहिने प्रदेश 2 सरकार पद के वितरण संबंधी इनमें प्रदेश 2 के मुख्य पेशा कृषि रहल उल्लेख कयल गेलाक बादो किसान के सम्मान करबाक बात समावेश नहि केने कहैत प्रदेश प्रमुख झा किसान के सेहो पदक देबाक सूची में राखऽ सुझाव देने छलथि। ओहि कारण प्रदेश प्रमुख झा उक्त विधेयक प्रमाणीकरण नहि कऽ कऽ फिर्ता केने छल। ओहि के बाद ओ स्वयं खेत खेत में पहुंच कऽ किसान के सम्मान करबाक अभियान शुरू केने छनि। किसान के कर्मक उच्च सम्मान करैत खेत में पहुंच कऽ सम्मान करऽ लागल बतौलनि। एहि क्रम में ओ सिरहा के गोलबाजार नगरपालिका वार्ड नंबर 2 के गुरुधाम गाम में व्यावसायिक रूप में तरकारी खेती कार्य में संलग्न रहल 1 दर्जन से बेसी किसान के गमछा तथा खादा ओढ़ा कऽ सम्मान केलथि। गुरुधाम गाम के करीब 200 घर के किसान व्यावसायिक रूप में तरकारी खेती करैत आयल अछि। करीब 20 वर्ष से ओ वार्ड में व्यावसायिक रूप में तरकारी खेती करैत आयल आ उत्पादित तरकारी के पहाड़ी जिलाक संगे सिरहा, सप्तरी, उदयपुर तथा भारत के जयनगर धरि किसान सब बिक्री करैत आयल अछि। सप्तरी में लागू औषध सहित एक युवक पकड़ायल अछि। भारत से लागू औषध लऽ कऽ आबि रहल सप्तरी के कंचनरूप नगरपालिका 11 रहनिहार 22 वर्षक राजू सरदार के सशस्त्र पुलिस के टोली पकड़ने तिलाठी कोइलाड़ी पालिका 1 स्थित तिलाठी से मंगल दिन बेरिया पकड़ायल सरदार के संग से फेनारगन 2 mm के 35 टा आ तहिना डाइजेपाम 2 ml के 35 टा आ लिजेसिक 2 ml के 35 टा बरामद भेल सशस्त्र पुलिस सप्तरी के प्रहरी उपरीक्षक राजू श्रेष्ठ जानकारी देलनि। सरदार के थप अनुसंधान के लेल नेपाल प्रहरी के जिम्मा लगाओल गेल बतौलथि। नेपाल में मंगल दिन थप 188 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 2,76,244 पहुंचल अछि। तहिना थप 77 गोटे संक्रमित नीक भेल छथि तऽ हाल धरि 2,72,097 पहुंचल अछि। बीतल 24 घंटा में कोनो भी कोरोना संक्रमित के मृत्यु नहीं भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौने अछि। हाल धरि नेपाल में 3,019 गोटे के कोरोना के कारण जान गेल मंत्रालय जानकारी देने अछि। हाल सक्रिय संक्रमित के संख्या 1128 आ 48 गोटे क्वारेंटाइन में रहल छथि तऽ हाल धरि 22,45,030 टा पीसीआर कयल गेल मंत्रालय जनौने अछि। सिराहा में 2 टा मोटरसाइकिल एक आपस में जुधला से 2 गोटे के मृत्यु भेल अछि। जिला के नरहा गांवपालिका 2 पानबाड़ी में 106 प 9151 आ 108 प 2250 नंबर के मोटरसाइकिल एक आपस में जुधला से दुर्घटना भेल पुलिस जनौने अछि। दुर्घटना में पैर 106 प 9151 नंबर के मोटरसाइकिल चालक विष्णुपुर गांवपालिका 4 के 28 वर्षक दीपू पासवान आ 108 प 2250 नंबर के मोटरसाइकिल में सवार गोल बाजार रहनिहार 25 वर्षक गुरुदेव महतो के मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय सिरहा जनौने अछि। दुर्घटना में गंभीर घायल भेल ओकरा सबके इलाज के लेल अस्पताल दिस लऽ जेबाक क्रम में बाद में मृत्यु भेल। घायल भेल 106 प 9151 नंबर के मोटरसाइकिल में सवार 2 गोटे के विराट नर्सिंग होम आ 108 प 2250 नंबर के मोटरसाइकिल में सवार 1 गोटे के लाहा नर्सिंग होम में इलाज भऽ रहल पुलिस जनौने अछि। सरकार के निर्णय अनुरूप कोरोना के खोप लेबऽ राष्ट्रीय ध्वजावाहक नेपाल वायु सेवा निगम नेपाल एयरलाइंस चीन के राजधानी बीजिंग जायत। कोविड-19 लगायत के अत्यावश्यक कोरोना खोप लेबऽ निगम के वाइड बॉडी A330 जहाज चीन के बीजिंग कैपिटल अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में या चैत 15 गते उड़ान भरत। बीजिंग से कोरोना खोप लऽ निगम के जहाज काल्हि भने राति सोमदिन काठमांडू अवतरण करबाक निगम के उड़ान तालिका रहल निगम के प्रवक्ता करिश्मा श्रेष्ठ जानकारी देली। या चैत 1 गते के मंत्री परिषद के बैसार से मित्र राष्ट्र चीन से प्रदान कयल जेबाक कोविड-19 विरुद्ध के खोप भेड़ा सेल लगायत कोरोना खोप स्वीकार करबाक निर्णय भेल छल। ओ सरकारी निर्णय बमोजिम चीन सरकार उपलब्ध कराओ वाला वस्तुगत अनुदान स्वीकार करबाक निर्णय भेल अनुरूप 8 लाख मात्रे कोविड विरुद्ध के खोप लगायत कोरोना खोप लेबऽ निगम के जहाज बीजिंग जेबाक तैयारी भेल जनौल गेल अछि। बीजिंग कैपिटल अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से ढुआनी करऽ कॉल साइन RA 4251 द्वारा रवि दिन काठमांडू बीजिंग उड़ान करबाक निगम के तैयारी बमोजिम सांस्कृतिक पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्रालय संग समन्वय भऽ रहल सेहो ओ जानकारी देलथि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत के मध्य प्रदेश में पड़यवला ग्वालियर में मंगल दिन भिनसर भयंकर दुर्घटना भेल अछि। ओतऽ पुरान छावनी इलाका में बस आ ऑटो रिक्शा एक आपस में जुड़ला से 13 गोटे के मृत्यु भेल अछि। ग्वालियर प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में 12 महिला 1 पुरुष रहल अछि। भारतीय संचार माध्यम के अनुसार राज्य सरकार मृतक के परिवार के 4 लाख भारू आ घायल के 50,000 भारू के सहायता रकम देबाक घोषणा केने अछि। मुख्यमंत्री शिवराज सिंह शोकाकुल परिवार प्रति संवेदना व्यक्त केने छथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।